अहाँ मरि जेबै तऽ अपना छोटकिए बहिन लग चलि जेबै। छोटकी बहिन लग चलि जेबी? तो बढ़िया करबी, बढ़िया बात छै ना। तोहर छोटकी बहिन के तो हम बियाह कर के आनि लेने रहबो। तो नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सबके बीच में हम फेर लग चलि एली ई रामलाल जी के रोस्ट वीडियो। अहाँ सब शुरू से लास्ट तक देखू और ई वीडियो में फुल एंजॉय छै। अगर अहाँ सब चैनल पर नया आयल छियै तऽ अहाँ सब जरूर चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू, लाइक करू, कमेंट करू, जते चीज होइ छै सब चीज करू, फुल एंजॉय करू। अहाँ सब वीडियो के स्किप नहि करू। शुरू करै छी। आइए। हाँ कहू नहीं है। हम मरि जेबै। हाँ। तऽ अहाँ की करबै? तू मर जेबी तो हम पागल भए जेबै। घर रास्ता बाट में पानी बिछबो, तोहर छोटकी बहिन से प्यार कऽ लेबै। आइए। हाँ। अहाँ पागल भऽ जेबी। हाँ ये हम पागल भए जेबै ये। अहाँके छोटकी बहिन नहीं मिलतै तऽ हम पागल भए जेबै ये। ये जनकपुर वाली ये। कते माया करै छियै? माया नहीं करै छियै गौ बुआ, हम तोरा छोटकी बहिन पर लड्डू भऽ गेल छौ ये। आइए पक्का अहाँ मरि जेबै। हाँ ये पक्का मरि जेबै ये। ये अहाँके छोटकी बहिन नहीं मिलत और कोठरिया कोठिया करैत मरि जेबै ये। पागल भऽ जेबै। हाँ ये हम जोर घटाव वाला पागल भऽ जेबै ये। एगो और बात पूछि लै छी, कहीं बियाह तऽ नहि कऽ लेतै? पूछि लै छी। कथी मने मने फुजुर फुजुर करै छै ये? कहू नहीं ये। आ बियाहो कऽ लेबै? हाँ गो पागल तऽ कुछ कह सकै छै गो। 10-15 टा धिया पुता के बाप भऽ जेबै ये। यहाँ के छोटकी बहिन मिलतै और भऽ जेबै ये। आ ओहो से नहीं हेतै तऽ 10 टा बियाह कऽ लेबै ये। आ हम मरि जेबै तऽ अहाँ की करबै ये? ये एहन बात नहीं बाजू, कनाइयो। अलहुआ कनाइया अलहुआ, झूठे के हरदम ठोकैत रहै छियै झूठे के। अहाँ जब मरि जेबै। हाँ। अहाँ मरि जेबै तऽ अपना छोटकिए बहिन लग चलि जेबै। छोटकी बहिन लग चलि जेबी? तो बढ़िया करबी, बढ़िया बात छै ना। तोहर छोटकी बहिन के तो हम बियाह कर के आनि लेने रहबो। तू बने बढ़िया बात छै बाप रे। निकल निकाल, हमर घर वाला अंगना घर में काम करते ना। बाप को नौकर जोगी कोने का लग रहा काम करबो आय? तो तनी काल तो प्यारो करे पड़ी ना। प्यार? प्यार तो प्यार करब हम, प्यार करबे करब वही से ये। प्यार के चक्कर में तो हम गोबरा उठा के मुड़ी पर खेत में फेंकिए वही है। ये जनकपुर वाली कने माई के खाए ले दियो ने, बेचारी के भूख लगल छै। भूख लगल ये बड़ी जोर तऽ नहीं कहब। पेट में कछ भी धले नहीं बुझाई एकरा। बाप रे बा खाना नहीं कहे बुढ़िया जर के पुरिया भात खाए में कुरिया कुरिया मचर कनिया दाल मरो कते न खाइ करे छियै ने हमे? मरो पैरा छोरी टुनकी वाली कहिया हमर घर पर के खर चढ़ देते जब तक ई बुढ़िया जिंदा रहते। सही बात छली कहने उ ज्योतिष बाबा आयल रहे, कहलकै जहिया जब तक तोर सास जिंदा रहतो तोरा घर पर खर नहीं चढ़तू। गई सौतीन के बेटी, तू हमरा माय के गड़ियावे बनी गई। गई देखै छी अखन, देखै छी हुराइठ देबो अखन ते बेसी बोल छी गई। हां वैसे बोल त चुनगा तो छोड़ फोड़ देबो। हैं खैबे त खो आ नहीं त एतऽ जो। हमने जान रही हमरा ये दे दू भगवान। चुप में चुप, नहीं कान नहीं कान। ऐ सौतीन के बेटी के हम फेर भेजबै नहीं रा, तू देखैत रही आय। तू हमरा माय के कनबे वाली आइ गई, तोरा अखनते नहीं हम नहिरा भेज देलियो तऽ हमर नाम तू बदलि दिहा सौतीन के बेटी गई। ये टुनकी वाली मोर चोरनिया बुढ़िया तोरा कथी के दुख दे छौ के बदल खसनिया? गई हमर बहु म्या, तू हमरा माय के तो खाइ ले नहीं देबे आय? देखै छी फट्ठा लगा मारते मारते अखन चमरठा। एते त खाइ छियै बुढ़िया झर के पुरिया भात खाए में कुरिया कुरिया टुनकी वाली। हमरा माय के गड़ियावे वाली गई गई कुढ़ी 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 सौतीन के बेटी, अलुआ के बेटी, सुधनी के बेटी, करेला के बेटी। हैं हमरा से तू गायर बढ़े में सजेबे गई, मारते मारते अखन चरोठा फेर देबो तू। हैं यो रामलाल जी एकटा गीत सुनाओ ना। चांद नगर में आहा कलाजा ओतही कते सुंदर गीत गबै छै भैया। सुनारिये सजनिया ओतही भी सजा खसुआ। अरे बाप रे बाप, कटिया धोई देलकै रे तोरी करो। अरे मस्तरुआ हम कहूँ सांप से तू बीन बजेबे। यो रामलाल जी अहूँ किछु कहियो नहीं यो। तू तऽ साँपो से डेंजर छी, बिच्छू छी गे। हाँ, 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 ई न भेलै। हैया हे कने रामलाल के कने ढील हेर दियो ने ये। पट पट मोरी अंडाइल अंडाइल लिखिए। कहै छै पट पट ढील छ अंडेला अंडेला, कुछ कह अपन भाषा में एकरा। अंडेला से तो रखना जे तरुआ करबै। अरे तोड़ी करो बने तरुआ बना के खा ले। हम लाख छुपाए पार मगर, हम लाख छुपाए पार मगर दुनिया को पता चल जाए, लेकिन छुप छुप के पादने से, लेकिन ढाट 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 पादने से पदने को मजा तो आएगा। केना यौ मिता सब, मजा लगल? अच्छा लागल न तऽ डायरेक्ट सब्सक्राइब करू, शेयर करू, कमेंट करू। और एहि वीडियोमे जतेक मेहनत छलै सब मेहनत लगा देली। और अहाँ सब जे छै यार वॉच टाइम क्लियर कऽ दियौ, वॉच टाइम नहि पुरि रहल छै। अहाँ सब अंधून शेयर करू वीडियो, अंधून देखू। दिनमे 4 खेपी 5 खेपी नहियो होइए तऽ ओनाहिते चला कऽ छोड़ि दू। और एनाहिते अहाँ सबके बीचमे नया वीडियो सब आबैत रहत। तऽ जय मिथिला, जय मैथिली।